हमर नाम छै चतपतिया, हमरा छचुल देतै फतपतिया, आ हमर छाउछ देतै दच तकिया गोल लगाय में। नाम नाम हमर my कहलकै, बुआ ले बलका हेबी ने तू तो हम तोरा बियाह कला देबो। हाँ। पढ़ोगे लिखोगे तो बनोगे नवाब, आ खेलेगो धीपोगे तब होगे खलाब। आब हम स्कूल आबि गेलै आ स्कूल में सबेरे छुट्टी भऽ जेतै। जाइ छी स्कूल। हमरा दादा दादा हमरा दादा कोई बचा, हमरा कोई बचा ना ना ना। के जी हम लगी है उठा गए जंगल में लगी लो। जी हमर नाम केना जान गेलिए जे हमर नाम चुना लाल छै? हम तऽ अहाँके पहचानबो नहि करै छी। हमरा साथे हमर घर चल, तोरा सारा कहानी बतेबो। ओकर बाद तोरा सब पता लग जेतो कि आखिर में तू के छी और हम के। जय हो कमलेश्वरी। ओस्ताद मारू मारू, कस के मारू, कस के मारू। 250 फीट पर धसा गेल है, बस 100 फीट और धसाबे के, साँझ तक में जे पानी फेंक दे के चाही। आराम से आराम से मारू, जोर से जोर से लगाओ। जय हो कमलेश्वरी, जय हो। जल्दी से पानी फेंक दी है में से। आहा मारू है यहाँ की झक मारे क्यों खा। यो कहाँ गेलियै यो? यो सुनू ना, सुनै छियै? अरे क्या हुआ? ए भरा ने कनी। क्या बात? यो देखो ना, बुआ के तो बहुत मन खराब है। आय, हम लोग सब कहीं निमोनिया साहब टाइफाइड भ गेले। कनी ने चलो ना, निक डॉक्टर से इलाज करवा दियो ना। अरे तुम पागल उगल हो गई? इसका इलाज चलिए रहा है तो फिर यहाँ पर तुम क्यों आ गई? अरे गांव घर के डॉक्टर से एक हफ्ता से देखवा रहल छी, कहाँ ठीक भ रहल है। पहले सर्दी भेले, फिर बुखार लगले, निमोनिया भेले, अब टाइफाइड भ गेल हमर बेटा के। चलो ना, कोनो निक डॉक्टर से दिखा दियो ना। ये गांव घर के डॉक्टर से ठीक नहीं होए वाला है। तुम्हारा दिमाग मुआ खराब हो गया है, हैं? और बच्चा सब बीमार पड़ता गाँव के डॉक्टर में ठीक करता है। अरे जकरा जहाँ के दवाई सूट करे वहाँ लोग दिखावे है ना। हाँ। हमार बेटा के गांव के दवाई नहीं सूट केला तो बाहर कहाँ ले दिखावे। जाए इसको? एम्स में भर्ती करा दे। जाओ होए तो एम्स में भर्ती करा दे। ठीक करवाओ ना, हमरा कुछ नहीं पूरा है, हरदम बेटा हमर घूरित रहे। तुम मेरा दिमाग खराब कर सबका दीदी है, कहाँ साइड पर पहुंचती है तू? साइड पर आके घृणा निकल जाती है। बच्चा को जाने पर बच्चा बच्चा जहाँ ले जाएंगे हम इसको इलाज, लेकिन तुमको नहीं। या या या। मौगी से हम परेशान भेल छी। ई मौगी के अपना जिंदगी से हटाबे पड़ते। मौगी एते बच्चा मांगे तऽ मौगी के भगा देबै धक्का मारि के। आ बात रहलै बच्चा के, तऽ बच्चा के घरे में हम छुपा दै छी, सबसे नीक रहतै। तब हम दोसर बियाह कऽ लेब। लिया यो कहाँ छियै यो? क्या बात है? बुआ कहाँ है? कहाँ हमर बच्चा? कहीं है तुमसे मतलब हैं? हाँ, मतलब करो नहीं, हमार बेटा हमार जिगर का टुकड़ा है और हमारा मतलब नहीं रहता है। तुम्हारा बेटा रहता ना तो तुम वहाँ पर मेरे साइड पर जाकर बेइज्जती नहीं करती। समझ बेइज्जती गई? के लिए आके बेटा के खातिर तुम अरे ओकरा मन खराब है तो हम परेशान नहीं होए, यहाँ के कोनो फर्क नहीं पड़े। अच्छा तो तुम्हारा बेटा है, मेरा बेटा नहीं है? अगर बेटा रहित ना तो ओके फर्क पड़े। ओकरा जे कुछ होए भर भर सुते नहीं छी, भर भर जाग के हरदम कोरा में रखने छी। अहाँ के कोन मतलब आ? अच्छा यानी 2-4 10 हजार का इलाज करा दिया था बहुत अच्छा, और 150 का जो कराया तो उसका कोई मजर नहीं है, हैं? देखो बात 150 से 10 हजार के नहीं छे, बात छै हमर बेटा के तबियत के। ओकर अगर तबियत खराब पे रहते तो इलाज करा के कौन फायदा? अच्छा तो तुमको से ज्यादा उसका तबीयत के पर है। तू निकल जा हमरा जिंदगी से। उसका दवाई बीरो खाना पीना सब कुछ हम करेंगे, उसका इलाज बारी सब कुछ हम करेंगे, पूरा परवरिश हम करेंगे। तू निकल हमरा जिंदगी से। कतऽ निकलबै? अरे अपन बेटा के छोड़ के हम कतऽ नहि जा सकै छी। तुम्हारा बेटा नहीं है, मेरा बेटा है। तुम्हारा बेटा है, मर गया। चल निकल। अरे निकल। भाग! अपन बेटा के हम लऽ कऽ जेबै, लऽ कऽ जेबै अपन अरे बेटा। चल निकल हरामजादी, तू निकल हमरा घर से। नहि जेबै। हट तू, तू हट। ज्यादा तू नखरा कर ज्यादा नखरा मत कर। चल निकल, निकल हमेशा हमेशा के लिए मेरे जिंदगी से। तो एक बात तू कान खोल कर सुन ले, अपन बेटा का एक न एक दिन हम तोला से ला कर आबाव। वो दिन कहियो नहीं आ सकई हो, कहियो नहीं। वो दिन एतै, जरूर एतै, जहिया अपन बेटा के हम तोरा घर से उठा कर ला जबाव, जरूर एतै वो दिन। आब कह बेटा, ओहि में हमर कौन गलती रहे? कौन गलती रहे हमर? अरे कोई भी गलती अगर केकरो से हो जाए छे तो इंसान बात से भी तो सुलझा सके है ना। एकर मतलब ई त नहीं कि कोनो भी गलती भ गेलै तो ओकरा बस अपन जिंदगी से निकाल दो। ई तो समस्या का समाधान नहीं भला। और से हमर एक नहीं सुनल, बस अपना से हमरा दूर कर देला। हम तो है कहो बेटा, हम की करू? कौन गलती रहे हमर वही में? कौन गलती? देखियो, हम अहाँके बात तऽ छपटा सुनलो, लेकिन हमरा अखन तो तक किछु समझ में नहीं आबैया कि हम अहाँके बेटा छी कि हमरा घर पर जे माय है ओकर बेटा छी। नहीं, तू ओकर बेटा नहीं, तू हमर बेटा छी रे बाबू, हमर बेटा। ना चाहते हुए भी तू हमरा से इतने दिन दूर रह ले। पता, जब तू हमरा से दूर चले तोरा से मिलेला पल पल हम तर पे चले कि कहिया हमर बेटा हमरा पास आए, कहिया अपन बेटा के हम सीना से लगाए। है जे कहू समय एलो, हम तोहर अपन माय छियो, ऊ नहीं। हम ई बात तऽ आब बाबूए बता सकैया कि अहाँ हमर माय छियै कि घर पर जे है ई हमर माय छै। तते बनैया सुगर हमरा ऊपर नरम पड़ैया से नहि कै, 4 गो 5 के हमरा कोरि देलक हन, ओकरा तार वाला घेर के कांटा वाला तार से अब तब फंसेबै आ तब ऊपर चढ़ू। जाहिमे भाई के भीड़ जाइए से तुरंत उपटा देलक हन। एते मेहनत से रोपने छलहुँ खाद सब दऽ के आ से उखाड़ि देलक हन, तना कोरि देने या से ओ हेतै केना? बाप रे बाप, तंग छी बनैया सुगर से। स्वास्थ्य लोक सब नहि रोपै छै आलू, इएह सब दुआरे डरे से कोरि देत बनैया सुगर। बाप रे, आदमियो के देखै छी तऽ छिहारऽ देबै। बाबूजी, बाबूजी, बाबूजी। की भेल कन्या? अरे जुलुम भए गेलै। कथी जुलुम भऽ गेलै? ई चुनालाल घरे नहि आले स्कूल से। घर नहि एलै? नहि। खोजलियै ने? बाबूजी खोजलियै। हँ। चुनालाल नहि छै स्कूल में। सौंसे खोजलियै? बाबूजी अगल बगल सब में खोजलियै, कहू ने चुनालाल हमरा भेटलै। ककरो से पुछबो नहि केलियै? कहै छियै ने, सबसे पुछलियै, कोई ने कहै छै हम चुनालाल के देखलियै। ओकर साथी सबके पुछलियै, कोई ने कहै छै जे हम ओकरा चलि गेलै तऽ घूमै फिरै आ दोस्त महिम साथे। बाबूजी कतऽ चलि जेतै चुनालाल दोस्त महिम साथे? बच्चा हमर कहाँ ने कते अथी कानै छी, एबे करतै ने। ए, केना जेतै? पूरा में बौआ केलियै, कतौ ने हमरा चुनालाल भेटलै ये। इनकर एते घबराउ नहि, एबे करतै, एते अथी करू। हमर जी बड़ा घबराइ, पता नहि बेटा कहाँ गेल कहाँ नहि। अहाँके घबरा छै तऽ हमरा नहि होइत हेतै, कखन औतै नहि औतै से। ओ तऽ ओ इनकर बेटा जेतै पुते कहाँ है चुनालाल, तऽ हम कोन जवाब देबै? की कहबै जे कहाँ गेलै? अगर करै छी के खरे खुद बाबू बुझै छै तेज छै विद्यार्थी तऽ ककरो जे चलि गेलै तऽ एते अहाँ घबराउ ने से घबरायल छी एकदम अथी भऽ के। हम जाइ छियै गाँव सबमे देखबै एकरा, एते घबराउ नहि, हम जाइ छियै देखै हे छियै गाँव सबमे। भगवान, चुनालाल कहाँ चलि गेलै नहि चलि गेलै से नहि जान। लोक की कहतै, सतवा माय है, बच्चा के नीक से ध्यान नहि देलकै ताहिसँ बच्चा के उम्र चलि गेलै है। एकरा तऽ चलि आबक चाही ने घरे। अच्छा ठीक छै, कोई बात नहीं, जाइ छी हमहूँ घरे देखे कहीं औतै कि से खेल कूद के। कहाँ गेलौ ये? कहली चुनालाल कतऽ गेलै? ओकरा बैग खरीदाबे जाइके कहै छलै जे बैग फाटल है। चुनालाल नहि एलै घरे आइ। की कहलियै? चुनालाल आइ घरे नहि एलै। घरे नहि एलै तऽ कतऽ गेलै चुनालाल? स्कूल गेल छलै पढ़े ला, अभी तक नहीं एलै। अरे तऽ होतै कतऽ, धिया पुता सब साथे खेलत होतै, गाँव घर में कतऽ जेतै? हम तऽ स्कूल उस्कूल सब तरह से खोज के ओकरा साथी उथी सबसे पूछ के एलियै, कोई नहीं कोई से हम चुनालाल के देखलियै। कोई नहीं कहै छै चुनालाल के देखली हन? नहि। तऽ कतऽ चलि गेलै? आँय, होतै गाँवे घर में कतौ टहलैत होतै या खेलैत होतै। देखलियै ने गाँव घर में जाके? पूरा गांव में ढूंढलिए चुनालाल के, नहीं मिलले। पूरा गाँव में खोजल हन, नहीं मिले चुनालाल? ना। हैं? हम की करियो, सौंसे के आगो से पुछबो के लिए कल तो हम नहीं देखलिए। ओकरा साथे जे पढ़े जाइ छलै साथी सब, ओकरा सबसे पुछलो हन? हाँ, अगना से जाके पूछलियै सबसे, कोई नहीं कोई हम चुनालाल के देखलियै। ई कोन बात भेलै? हैं, तोरा साथियो सबसे पूछल के ओकरो सबके नहीं पता छै, स्कूलो में नहीं छै, गाँवो में नहीं छै, तऽ आखिर चुनालाल गेलै तऽ गेलै कहाँ? अरे बेटा, अब तो तू हमरा छोड़ के कहियो नहीं न जेबही, आ हमरे पास न रहबी सब दिन। आप हमर बेटा बुधियार है, अब अपन मम्मी के छोड़ के कतौ नहीं जेते, अब मम्मी साथे रहते ने बाबू। हमरा तो बचा लेले, अब वो तो हमर माय बाबू सब खोजे देते। अरे कौन मैं? तोहर अपन मैं हम छियो हम। नहीं, हमरा बाबू कोने जे ई टोल में आओ। अरे बाबू, उ तोहर मैं नहीं छौ, हम छी तोहर अपन मैं। अरे हम तोहरा अपन को एक सौ जन्म देने छी बेटा, हूँ नहीं। हम जे सब नहीं जानी। सारा बात तोरा कहली तैयो तू नहीं समझे छी बात। हाँ? सारा कहानी बतेली तैयो तू हमर बात नहीं समझे छे बेटा। हमरा दुनिया में सिर्फ हमरा खातिर तू है छे सब कुछ, तोरे खातिर अपन हम तोरे लके पूरा जिंदगी बिता देबे। खाली बेटा बस तू हमरा छोड़ के नहीं जाइए, छोड़ के नहीं जाइए, हमरे पास में रहिए। अगर तू हमरा साथ रहबे ना तो फिर हमरा दुनिया वाला के कोनो परवाह नहीं, कतबो दुख कट के हम रह लेबे, खाली तू हमरा पास रहिए। हमरा ओतऽ खोजैत हेतै तऽ हम की कहबै? हमर दादा खोजैत हेतै, हमर माय खोजैत हेतै, ओतऽ बाबू से परेशान हेतै। खोजते ही खोजे है तो ओना भी आते आते साल से जब अपन बेटा बिना तड़पै छली तो कुछ दिन ओकरो सबके तड़पतै, ताकि पता चलते कि एक बेटा के मुंह में एक माय केना तड़पै छलै, केना तड़पै छलै ओते दिन से। रात अब कहीं नहीं जाए के छे, कोई कतबो खोजे, कोई कतबो कुछ कहो, नहीं जाए के छे। अगर कोई लिहू लाए तो ना तो तू नहीं जइहा, नहीं जइहा। तू कह ना कि हमरा माय बाप के पास में रहे के, माय लग में रहे के, कि बाबू कतबो तोरा कोई बहलावो फुसलावो कुछो कहो तोरा जाही के नहीं छे। तू बस एतबे कहिया कि हम माय के छोड़ के कतौ नहीं जाब, अपन माय के छोड़ के हम कतौ नहीं जाब, बुझलो? सिखा दही, सिखा दही। हमरा पता रहे कि तोरे पास होत हमर बेटा। तोरा हम कहने रहियो ना कि हमर बेटा के परछाइयो से दूर रहे ले। ना, नहीं रह सकै छी दूर हम, कियाकि अहीं के नहीं हमरो बेटा छै। अच्छा, तोहर बेटा छौ? हाँ। हाँ? तोहर बेटा जैसा में छोट रहे तो तू एकरा छोड़ के भला बेटा, चल चल चुरा लाल चल। कहीं नहीं जेतै, हम कहीं पप्पा नहीं साथे जेतै। जेबै। हमरा छोड़ के कहीं नहीं जेतै। ना बेटा, तोरा हमरा साथे रह के मम्मी के साथे रह के? नहीं, हम पप्पा नहीं साथे जा। जाब। नहीं। काली नागिन कहीं के कहै छै छोड़े बेटा के, चल चुरा लाल। ओ पप्पा, हम जाब फिर देखबी तोरा तू साथे। जब अपना जिंदगी से निकाल दे छो तो तू हमरा बेटो के जिंदगी से निकाल दे, बुझली ना? कैला ये हमर जिगर के टुकड़ा, हमर बेटा या। तोरा छोड़ सकै छी लेकिन एकरा नहीं, एकरा नहीं। सही बात कहै छी, सही बात कहै छी कि काली नागिन जे होइ छै ने, तो कहियो पीछा नहि छोड़ छै। चल पप्पा साथे चल गाड़ी पर बैठ। हम पप्पा साथे जाब। बेटा देखी। नहीं, जब हमरा हमर बेटा पप्पा तोरा साथे रहेला नहीं चाहे छौ तऽ किया जबरदस्ती करै छी? हैं, किया जबरदस्ती करै छी? तोरे कहै छै कि अपना गाल पर अपने हाथ से तमाचा माराए, बुझी? चल। चुना रे बाबू रे, हमर बात सुने बेटा। यार हाँ, हम तोरा बिस्कुट किन देबो रे बाबू, हम चॉकलेट किन देबो, हम सोना के हम किन देबे। हमरा पापा गाली पर घुमाबैया। हम के हम ल जेबे बाजार। देख नहीं, हम ल हमरा जेबे। चॉकलेट अरे चप एक खरीद बेर कहियो तो समझ में तोरा नहीं आबै छौ। चल हट। चुना आइ के बाद फेरो हम तोरा कह दै छौ, हमरा बेटा के इर्द गिर्द नहीं मर रही है, नहीं तो हमरा से बुरा कोई नहीं होतू। चुना रे, चुना रे बाबू रे, नहीं चुना, हमरा छोड़ कर रे सोना। हम जाब पापा साथे। लक्ष्मी, तू पापा साथे जाब। नाटक करबी ही? चला। पापा रे चुनालाल चुनालाल अरे चुनालाल हाँ पापा ओकरा ओतऽ तू केना गेलही हम जा तऽ देखलो नहीं चाल की कहै छै पापा हम स्कूल जाय छलियै ने जखनते स्कूल के गेट पर गेलियै तखनते हमरा मुँह चापि के आ किडनैप कऽ के लऽ गेल हमरा ओतऽ मुँह चापि के किडनैप कऽ के लऽ गेलो हँ और की सब कहै छलू कहै छलै कि हमरा से हम तोहर माय छियौ हम तोरा अपना कोइख से जन्म देने छियौ तू हमले नंगलो से सब कहै छल हमरा अच्छा ई सब बात तोरा कहै छलो हूँ, आ ओतबे ने कहै छलै कि तोला कोइ एतौ लै लए ओतऽ छै तऽ नहि जइए कहे कि हम माइए नंगलब एते लहब से सब हमरा छिपबै छलै आ कहै छलै पप्पा हो से तू एते लो तोला हम एतऽ नवका नवका बैग कली देबो किताब सब कली देबो बलका स्कूल में नाम लिखा देबो तोला एते पढ़ेबो लिखेबो से सब कहै छलै से सब कहै छलो हँ ओकरा तर तू कहियो नहि जइहे बुझलिही ओ एक नंबर के हरा शंखनी छै गुंडी छै तोरा लऽ जेतौ कुछो खिया पिया देतौ खिया पिया के मारि देतौ तोरा बेच देतौ ऊ बेच देतौ हाँ ओ तोहर मम्मी नहि छौ तोहर मम्मी ई छौ ओ मम्मी नहि है नहि ओ मम्मी नहि छौ ओकरा तर तू कहियो नहि जइहा केतबो तोरा खुशामद करतौ टॉफी देतौ बिस्कुट देतौ तऽ ओकरा तर नहि जइहा आ कहै छलै हम तोहर माय छियौ छे ओ झूठे कहै हो झूठे कहै छलै ने हाँ, हम झूठे कहै कहै छियै। छलियै अहाँ झूठे कहै छी हमरा देखै छियै आइ काल्हि में बच्चा सबके फुसला के लऽ के चलि जाइ है किरनी निकालि के बेच दै है ओ अच्छा ई बात चुना लाल हो कतऽ गेल छली उहे मौगी एकरा लऽ गेल छल कोन मौगी अरे उहे तोहर पुतोह ओ चौरा पाटी वाली हाँ केना गेली तू ओकरा पास अरे किडनैप कऽ के लऽ गेल छलै एकरा किडनैप कऽ के लऽ गेल छलै हाँ ओ दादा हमरा लोग आयल छलै पप्पा गेल छलै आनै ला तो भी एलियै लम्फ लफा कऽ के रखने छै सब चीज तोहर अथी छौ ने तू ठीक से राखै छी ने किछु ने छोड़ै छी ओकरा आँय? अरे बाबू तऽ हम की करियै ओकरा हम छोड़े देने छियै ने आँय आ ओ बेर बेर हमरा बच्चा के आबै है केना पकड़ के लऽ जाए तऽ हम की करियै ओकर बच्चा छै तऽ लऽ नहि जेतै तू चुप रह जाके दुकान से एकरा बिस्कुट चॉकलेट खरीद दह ओ हमरा कहली दे दादा पापा कल के चॉकलेट कहली देबो चल, खरीद देबो। चॉकलेटो ने कहली देलक रास्ता में चल हम खरीद देबो चल हमरा आइए एगो बात कहू आँय? की जब चुनालाल के लइए गेल छलै ओकर माय तऽ किया लिए लिए यहाँ आँय मतलब मतलब कहे के मतलब है कि जब ओकर माय ले गेल छलै तऽ अहाँके नहीं ने लाबे के चाही रह दितियै ओ तऽ अपना माय के साथ रहती गए अरे वो हमर बेटा है तऽ केना ओकरा पास हम रह दिए अहाँके बेटा यहाँ गर्भ से जन्म देने छी ओकरा आ जहाँ के बेटा है जब गर्भ से जन्म देने से ले गेल छलैया कल उहे ओकर बेटा होते उहे ओकर माय होते अरे की उल्टा पुल्टा बात तू बजै छै हम सहिए बाजि रहल छी उल्टा पुल्टा नहि बजै छी अहाँ उल्टा पुल्टा सोच लेलियै ये जब ओकर माय एहि घर में रहबे नहि करतै तऽ बच्चा किया एहि घर में रहतै आ ओ अपन भने अपना बच्चा के ले गेल छलैया किया ओकर बाप नहि हम छियै बाप हतनी कहा देनी तऽ किया हमरा से बियाह करती ओकरे ले के रखतियै किया ओकरा भेज देलियै देख ज्यादा नौटंकी नहीं करू नहीं तो हमरा माथा में टेंशन हम नौटंकी करै छी आ वैसियो जे जा छियै गाँव घर में तऽ मौगी सब कहै छै ये ला छतरपुर वाली वहाँ के बेटा नहीं या सतवा बेटा या लोग सब ठीके कहै छै उ हमर बेटा नहीं छै सतवा बेटा छी हमर आ जे अपना घर से बेटा के जन्म देबै ना तैया हमर बेटा रहती आ उ हमरा माय कहतै यहाँ के पापा कहत ओकरा कहले ने तलाक दे दै छियै किया तलाक दी वो हमर मैटर छै बुझली ना हमरा मैटर में तू नहीं पड़ल गल बीच में हाँ हाँ ओकरा किया तलाक देबै यहाँ किया तो ओकरा से ना प्यार मोहब्बत करै छी यहाँ गुरछी में गुरछी लगा के ही मर्दावा रखने है गुरछी में गुरछी लगा के एकरा तो तोहर बुझाओ ना दिमाग के खोपड़ी जे हुन खराब भ गेल हुन हाँ हमर पगला दिमाग गेलै के हन, खराब बुझलिही? हम पगलाबै नहीं था आय हम पगलाबै ना आय बाप रे बा एहन मर्दावा नहीं देखली बियाह हो के ओहो मौगी के लोभ लालच एकरा धैली है जब ओकरो रखबै एकरो रखबै हमर लाइफ है हम की करबे नहीं करबे वो हमर मैटर छै अब हमरा पर अहाँके छोड़ दे। लाइफ नहि, आ अब जादे तू हमरो दिमाग लाइफ नहीं लगा बुझली ना अहाँ कथी करबै तोरा से मुंहे लगना बेकार है मुंह लगनाइ बेकार है कोर फूटा बजर खसुआ नहीं तंडे गुरछी में गुरछी लगने मौगी के वहू मौगी के का रखे के मन है के मतलब बच्चा चले को गेले गेले भले चल गेले ओकरा लिया भैया बोला के घर में रख लिया बजर खसुआ नहीं तो हमरा बाल बच्चा नहीं होती नहीं ओ बैठ ना मर्दाबा तब तोरा बढ़िया से हम बतबै छौ तू कथी समझली छोड़ देबो आब तो हमरा अकिल खुललै ये आब हमरा दिमाग खुललै तोरा हम छोड़े वाला नहीं छियो कोई फसुआ नहीं कते खाइ छी ने बिस्कुट आ दाल मदा टॉफी सब से सब पैसा हमरा खपत कऽ दै छथि तू। कब जब तक ना रहै कब छथि ना बात कर बाबूजी गोर लागै छै गोर की लागै छै हमरा घर छोड़ के अहाँ तऽ चलि गेलियै हैं ककरा ने होइ छै घरवला मे रगड़ हैं आ से उठ विदा भैया चलि गेलियै बाबूजी बीती बात के दोहरेला से तो कोई फायदा नहीं छै ना सारा बात भूल जातुन ई भूलै वाला छै बात सब हैं ओहिसँ नाम ऊँच भऽ गेल भए गेलियै तऽ ने बाबूजी हम चाहे छियै सारा बात बिसरि कऽ ई सब हमरा माफ कर देथिन और चुनाला नहीं हम नहीं जाब हमर बेटा कखनो न जा देता अहाँके साथ हमरा पोता के से सोच लियो जे बुझि रहल छै अहाँ से जब हिनकर बेटा के हमरा रखैये के नहीं छै तऽ किया नहीं हमर बेटा के वापस कर दै छै कहो कि हमर बेटा के वापस कर देतै अपन बेटा लए कहाँ अपन जिंदगी बिता लेब केना अहाँ जिंदगी बिता लेबै ओकरा कखनो नहि छोड़त हमर बेटा एकरा जते अहाँ बुझि रहल छियै से नहि बुझियौ अहाँ अपने खेबै से सोचैत हेबै हैं आ पढ़ाइ लिखाइ एकरा झोलि लेबै अहाँ हैं कते कमेबै अहाँ बाबूजी जेना होतै तेना अपन बेटा के हम पोसि पालि लेबै तेना पोसि पालि लेबै खिया पिया देबै हम पढ़ेबै लिखेबै एकरा अगर नहि ओ नहि हमरा बेटा के वापस करथिन तऽ ई अपना बेटा के कहथिन कि हमरा तलाक दऽ देतै ठीक छै हम अपना बेटा से बात कऽ लै छियै हम चुनालाल रे बेटा सुन बाबूजी कम से कम एकरा छोड़ के जातो कखनो ना हम छोड़ब छोड़ के जात हमर बेटा बिगड़त अहाँ लग रहत ई रहते पूछ लियो अहाँ रवि रे बेटा हमरा साथे ना हम तोला जादे नहीं लेबो तू हमला पुछला के ल जेबे आ दिल्ली में ल जाके बेच देबे बेच देबे? हाँ। अरे बाबू केहन बात बजै रे तू हमर बेटा छै हमर संतान छै तोरा हम केना बेच देबो रे नहीं अनैते हमला किलनी चोल वाली सब कहत रहे हे भगवान आय बात को ले रे आ। बेटा सुन ना रहना हमरा साथे तू रहना नहीं जाना बेटा रे ना, अगर नहीं तू जा। रहबी तो तोर पापा हमरा पास एतै ना तू हमला दिल्ली में ल जाके बेच कखनो देबे नहि रहत कनिया अहाँ लग चला दादा हमरा चल ल बौआ चल रे सुन ना हे भगवान तो तो हमर बेटो हमर साथ नहीं दऽ रहल या अरे उल्टे उल्टा सीधा बात करे है जरूर ही मर्दबा हमर बेटा के सिखैला पढ़ैला जरूर ताकि हमरा से हमर बेटा और दूर भऽ जाए हाँ यह सोच के सिखेला हमरा बेटा के लेकिन यह ना होय नहीं देबै अपन बेटा के अपना पास ला कर रहबै चाहे जेना हो हे भगवान ई मर्दाबा एक भोरे निकललै आ कहाँ गेलै नहि गेलै से नहि जान हमरा तऽ बुझाइए ई मर्दाबा ई मौगी से मिले ला गेलै यऽ तैं नहि अभी तक घरे अलै यऽ पता नहि एकरा मनमे की है नहीं है से हम नहि पता कर पबै छी खैर कोई बात नहि छी आ ई अबै छी तऽ हम पूछै छी चलू एक गिलास पानी लाउ तऽ एक गिलास पानी आ चाय बाद में मिलतै पहले जो हम कहली से पर विचार कलिए कि ना कुछ सोचलिए या कि ना आ कथी ला तू एके बात के तू बेर बेर घुसि रहल छै आ ये हम बेर बेर घोसै छी नीक बात कहै छी कोनो खराब बात नहि कहै छी जे हमरा मन में होइया से हम अहाँके कहि दै छी अहाँ लेकिन हम घुरी पीछी नहि रखै छी अपना मन में जे की करे के है नहीं करे के है हमरा जे करे के होते न से हम कऽ लेबै चुपचाप रह कहिया करबै अहाँ कहिया ए कथी सोचै छी तू हाँ रखबिही कि तलाक दबही आयल छलै खोजै छलै बाबूजी ठीक हाँ। कहै छथिन खोजै छलै दोकान से आयल छलियै आबै छलियै हाँ। तऽ छलै ठाढ़ गाछ लग तऽ कहै छलै ई बच्चा दऽ दे बाबू तू की सोचलह हन से कह तू की कहै लए चाहै छह रखबिही तू तऽ हम की सोचबै रे बाबूजी हम तऽ कहै छियै कि डिवोर्स दे दो ओकरा बात खत्म हो जेतै बिनवा से हुड़की लगा के रखे से कोन जरूरत है आ से हमर बेटा ने बजतै से किछु बजते नहि छै एकरा कंठ बंद हो गेल है कंठ खुलबे नहि करै छै की करतै आ नहि करतै से बाबू एकाएक हम फैसला केना लऽ सकै छियै हमरा सोचे के मौका दा कुछ कथी सोचे के तो मौका दियो हरदम रे भाई 2 मिनट में लोग सोच ले छै रे बाबू कोनो भी फैसला जल्दीबाजी में नहीं लेल जाइ छै बुझलह ने तू सब जते उतावल भेल छै तते जब हम उतावल होबै तकर बाद ने दिमाग खराब हमेशा कर कर देखलखिन बाबूजी, नीक बात कहले तऽ केना भऽ गेलै घरमे? आँय, ई हमेशा गुमधी मारने रहै छै कोनो बात कहै छी तऽ। मगर नहि, आब ई मर्दाबा के हमरा कहै से कोई जरूरत नहीं है। आब ना की करबै नहीं करबै से आब हम जनै छियै। हेलो वकील साहब। हाँ जी हाँ, कहलो कि हमरा अपन घरवला से डिवोर्स चाही। हाँ, और एक बात ध्यान में राखब, डिवोर्स लेला के बाद हमर बच्चा हमरा पास चाही। अरे हाँ, मान लिए, मान ली कि बच्चा के उसे खा पढ़ा देने हैं, लेकिन फिर भी कुछ भी करू हमरा वैसे मतलब नहीं है, बस बच्चा हमर हमरा पास चाहिए। हाँ, तेकर बाद कतौ रहू हमरा ओकरा से नहीं मतलब, नहीं मतलब। हाँ, अरे की कर सकै छियै हम, की कर सकै छियै? कतबो कोशिश केलिए हम कि कहुना के मिला के रहो, मिला के रहो, लेकिन हमर बात सुनला कोई तैयार नहीं छै, तो तरह के की करबै हम? बस हमरा डिवोर्स चाही और हमर बेटा हर हाल में हमरा पास चाही। एते बात ध्यान में रखब, कियाकि अपन बेटा के बिना हम नहीं जी सकै छी, ताहि दुआरे हमर बेटा हमरा पास चाही। ध्यान में रखब ई बात। कहली बहिन, अहाँके खोट कचौड़ी खत्म नहीं जाय के, हम चुना लेल के लेका हाथ चलि एली सदा सदा के लिए। चुना ले बाबू, चुना ला। अरे बेटा सोना, मैं हम सबटा बात बुझ गेलियै, आब सब बात समझ गेलियै। आब अब तोरा कोई के कोई जरूरी नहीं छौ, कियाकि ई हमरा समझा देलखुन सबटा बात। असली में तो तू हमर छै, तू हमरा अपना कोई से जन्म देने छै। हम सब दिन कहैत एलियै ना कि तोहर में हम छियौ, हम तू हमर बात नहीं सुने छले। ताहि दुआरे मैं हम तोला लग चलि एलियौ, अब तोला लग हम कहियो नहीं जेबो। बच्चा हमर, हमर सोना, हम तोरा कहियो दूर नहीं होय देबो, कहियो दूर नहीं। बहिन, एगो बात कहू, जते अहाँ एकरा दुलार प्यार दे देबै तेते हमरा से नहीं हेतै, किया तऽ अहाँ माय छियै, हम केहनो भी तऽ सतवा माय सतवे माय होइए। एहि लेके हम फैसला केलिए कि आब हमरा साथे नहीं चुनलाल अहाँ के साथे रहते, और अहाँ के ई घर नहीं, अहाँ के ओहि घरे रहे के होय, किया तऽ हम जने चीज शादी वो हमरा से कलखिन, मगर अभियो अहाँ से प्यार करे, अभियो दिल जान से वही के चाहैया। एहि लिए कहै छी बहिन, कितना बार हम उनका कहलिए डिवोर्स दे दियो, डिवोर्स दे दियो, मगर नहीं, ओ डिवोर्स देवे के नामे नहीं लेलखिन। डिवोर्स देते के ना, डिवोर्स ओकरा देल जाइ छै जेकरा से इंसान कभी प्यार नहीं करे छै, और तो अहाँ से दिल जान से प्यार करे। नहीं, ये बात गलत छै। नहीं वो बहिन, हमरा से प्यार करे नहीं सके। अगर कनको प्यार मोहब्बत हमरा से रहते, कनको लगाव जो हमरा से रहते ना, तो वो हमरा पास आबते, हमरा कहते, हमर बात नहीं मानते। बहिन, वो बात नहीं छै। वो शादी करखिन ना गुस्सा पिता में आके हमरा से शादी कर लेलखिन। अरे गुस्सा पिता में कोई भी काम शैतान के होइ छै, इंसान के नहीं होइ छै, और उहे काम वो कर लेलखिन। अरे शादी ब्याह तो दू दिलों के मिलन होइ छै, मगर कहाँ हमरा दू दिलों के मिलन, कहाँ कभी नहीं। अरे दू दिलों के मिलन केकरा कहै छै? जेकरा प्यार कहै छै। वो तो प्यार अहाँ से करैया, हमरा से कभी नहीं कर सकले जिंदगी में। नहीं, केना मानो कि वो हमरा से प्यार करे? बिल्कुल भी नहीं। अगर किनको प्रेम हमरा से वो करते ना, तो आय हम ओकरा पास रहती है, ना कि एते दूर। ओकरा पास रहती है हम। एहिमे छुना लड़के कपड़ा छै। कनिया, एहि लेलू अपना बेटा के समझा के। बाबूजी, ये सब अत्ता ये सब क्या आयल हाँ? अब हमरा केकरो से कोनो मतलब नहीं। हाँ, किया कि हमर बेटा हमरा पास चले, अपन बेटा के लगा हम दिन दुनिया काट लेबै, काट लेबै दिन दुनिया। अब हिनका सबके कहियो परेशान करनी जवन हम कहियो नहीं। मैं अब हम नहीं जेबे ओतऽ, अब तोला छाते लऽ के जेबो सब गोटा। बजही ने रे, गुमकी भऽ गेलै। कियाकि दादा हमरा बतेलकै सबटा बात आ बाबुओ सबटा बात कहलकै, हमरा बुझाय बाबुओ तोला लै ले आयलो हन। हाँ, सही बात कहै है चुनालाल, सही बात कहै है। हमरा से गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दिया। जाने अनजाने में अहाँके हम बहुत दुख देलहुँ, बहुत तकलीफ देलहुँ, बहुत तड़पेलहुँ अहाँके, बहुत तरसेलहुँ अहाँके। हमरा माफ कऽ दिया, हमरा माफ कऽ दिया। ना, ये भैया नहीं सके। अगर अहाँ के अपन गलती के एहसास भऽ गेल रहत तो बहुत पहले भेल रहे। आइ जाके ना अते दिन सता के दूर रख के फिर अब जाके ई बात अहाँ कहै छियै। अब जाउ अहाँ, जकरा साथे मन है ओकरा साथे रहू। हम अपन बेटा के देख करै जेबै, अपन बेटा के लऽ कऽ हम जी लेबै, जी लेबै अपन बेटा के लऽ कऽ। मैं कन्या ई की बाजै छियै? जे भऽ गेलै से बिसरि जाउ ने। आ खुद गिरै लए आयल हन तऽ आब की करै सोचै छियै? हाँ मैं अब बाबू के अपन गलती के एहसास भऽ गेलै, माफ कऽ दी। हाँ अहाँ ना माफ कऽ दी। ए फोफी के लेखा अपना घरे चल जा, घरे रखियो। क्या तो यो बहुत दिन से बिछड़ के अपना नैहर में रह रहल है। ले जाइए इनका अपना घर, ले जाइए फूफी के, जहाँ इनकर घर छे। मैं बाबू के माफ कर दी ना, कर दी ना माफ। बाबू से मिल जाए ना, मैं मिल जाए ना, गला मिल जाओ, गला मिल जाओ, गला मिल जाओ। ए, नाम नाम बाबू मिल गए, मैं से गला। ए ए ए मैं यो मिल गए बाबू से गला। अब तो सब गोटा एक लबे। ओए अब तो नहीं लबे दूल, अब तो सब इकट्ठा लबे। अब हम जा रहल छी अपना घर, जहाँ हमर घर द्वार छी। हमरा इतने दिन के चले कतऽ जाइ छी कन्या घर? कहाँ जाइ छी अहाँ? जतऽ हमर घर छी हम ओतऽ जा रहल छी। जते दिन के हमरा रहे के चले ओते दिन रह लेलिए। आब हमरा लिए एहि घर में रहे के कोई जगह नहीं छै। अब हम जा रहल छी। बहिन केहन बात करै छी? कन्या कतऽ जाइ छी आब? नहीं बाबूजी, आइ से तो एहि घर में फूफी रहते, अहिन रहतू ना बाबूजी, यहाँ रह और छुना लाल रहते, सब कोई रहते और हम जतऽ रहबे ओतऽ खुश रहबे। अहाँ सब खाली नीक से रहो। ठीक है बाबूजी, जा रहल छी। सुनो जे हमरा से भूल चूक हो गेलो तो उसे हमरा माफ कर दे। कभी हम कुछ बोल दिली हम तो एहि के लिए हमरा माफ कर दे। ठीक है। ये चलि गेलै।